B N Jha Don Bosco convent school में छी और हमरा संगे स्कूल के डायरेक्टर मनोज सर छथि हुनकासँ बात करब और जनबाक कोशिश करब। सर, ई एनुअल फंक्शन छै स्कूल के और हर साल होइ छै, तऽ ई केना की होइ छै? नहि, पहिले तऽ अहाँके मिथिला मिररके हमरा तरफसँ धन्यवाद। एनुअल फंक्शन हरेक साल नहि होइ छै। एक साल एनुअल डे होइ, मने एनुअल स्पोर्ट होइ छै, दोसर साल एनुअल फंक्शन होइ छै। आ एकर उड़ान नाम राखल गेलैए जे हमसभ बच्चाके ई चाहै छियै जे मिथिलाके बच्चा उड़ानके तरह ऊपर बढ़ए। हमर सबके एम वएह यऽ। आओर मिथिलामे मधुबनी जिलामे हमर 3 टा ब्रांच यऽ। मधुबनीके डिस्ट्रिक्टमे सेहो हमर ब्रांच यऽ। ओ एकर अलग कॉन्सेप्ट लऽ कऽ हमसभ चाहै छी जे मिथिलामे अलग किछु विशेष बच्चाके दियै। ओ 91सँ हमर ई प्रयास जारी यऽ, आगुओ प्रयास रहत हमर। एहन तरहक शिक्षा दऽ रहल छै, ई अपना आपमे बड़ पैघ बात छै सर। तऽ केहन लागैए अहाँके जखन अहाँके विद्यार्थी सब एहि तरहसँ स्टेज परफॉर्म करै? 91सँ हमर पिताजी श्री विद्यानाथ झा एकर स्थापना केलथि आ 2006सँ हम एहि फील्डमे हमहूँ अयलहुँ आ हमर ई तेसर जेनरेशन छी। हमर सबके मिथिलामे पहिलोसँ हमर ग्रैंड फादर हाई इसकुल, मिडिल इसकुलके निर्माण केने छथि गाँवमे। तकर बाद बाबूजी कॉलेजके निर्माण केलथि। आओर शिक्षामे हमर परिवारके सब दिनसँ रहलैए जे शिक्षाके बेसीसँ बेसी दियै। आओर सीबीएसई मिथिलामे, मने मधुबनी जिलामे हमरे देन छी जे सीबीएसई लोक इम्हर बुझलकै बुझलकै। झंझारपुर, मधुबनी, ओकरा बाद आओर की की अहाँके उद्देश्य? धीरे धीरे मधुबनीसँ आगू दिस बढ़ैके यऽ, पाछू दिस नहि, आगू दिस बढ़ैके हमर सबके उम्मीद यऽ। आ अहाँ सबक शुभकामना रहतै तऽ आगू बढ़तै। बिल्कुल रहतै सर। अहाँ बहुत पैघ काज कऽ रहल छियै। शिक्षा दान सबसँ पैघ काज होइ छै आओर हमसब बढ़िते देख रहल छी अहाँके आओर ई बच्चा सबके देख कऽ बहुत मोन खुशी भेल। धन्यवाद। अहाँ मिथिला मिरर, अहाँ एलहुँ एतऽ, अहिना हमर कार्यक्रममे अबैत रही। अहूँ सबके टाइम नहि यऽ, एक दिन अलगसँ इंटरव्यू लऽ कऽ विशेष इंटरव्यू करी, हमर आग्रह यऽ अहाँसँ। बिल्कुल। तऽ सुनलहुँ अपने सब, ई मनोज सर छथि आओर हिनकर स्कूलमे आइ एनुअल फंक्शन छै, कार्यक्रम चलि रहल छै। आओर हमरा सब मधुबनीमे किछु कारणे नहि जा पायल रही, लेकिन मधुबनी, तकरा बाद झंझारपुर आओर हिनकर बहुत बड़का प्लान छनि, लम्बा प्लान छनि। आओर आशा करै छी जे शिक्षाके माध्यमसँ एतुका बच्चा सबके, अपन जगहके बच्चा सबके ई अहिना आगू लऽ जाइत रहता आओर हमसब अहिना हिनका लग आबैत रहबनि। बनल रहू मिथिला मिररके संग।